हँ ठीक छेँ? हँ, कनि बिजी रहऽ लगलियौ वएह। हँ हँ, हमरा करोड़पति बनयके रास्ता मिल गेलौ वएह। हँ, किछु दिन बाद गामके कोनो बाबू भैया हमरा आगाँमे बजथुन नहि, ठाढ़े ठाढ़ कीन लेबै। हँ, नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कऽ लेलियौ हँ ने। हँ, हमरा पहिल चेक 12,000के मिलियो गेलौ हँ, निकालि लेलियौ हँ। हँ हँ, तू चिन्ता नहि कर, किछु दिन बाद केओ नहि बचथिन। हँ, हमरा बस डायमंड बनऽ दे, ओकर बाद हमर घरके आगाँमे मर्सिडीज आ जजुआर ठाढ़ रहतै, तकर बाद हमर रुतबा आ जलवा देखियै। हँ हँ, कोनो बाबू भैया नहि बचथुन। हँ, हमरा कहि देले तऽ हमर मर्सिडीजवला सोनू सर आ जजुआरवला राजू सर, सुंदरम, तुम्हारा डायरी आने से पहले तुम्हारा गाड़ी आ जाएगा, पति बनने से पहले तुम करोड़पति बन जाएगा। हँ, आ ओ सरके कहानी गजबे छनि। सर छथिन पाँचमा पास आ सरके मायसँ केओ पुछलकनि जे तुम्हारा बेटा कितना पढ़ा लिखा है, तो कहलखिन मेरा बेटा कितना पढ़ा लिखा है ये तो नहीं पता, लेकिन मेरे दरवाजे के आगे में मर्सिडीज आ जजुआर खड़ा है। हँ हँ, तू रुकि जो किछु दिन नहि, बस 2 सालमे हमरा डायमंड बनऽ दे, 2025 तक कोनो बाबू भैया हमरा आगाँमे नहि बचथुन, सबके ठाढ़े ठाढ़ खरीद लेबै आ तोरा जते कर्जा चाही तते देबो, तू टेंशन नहि ले। नेटवर्क मार्केटिंग ज्वाइन कऽ लेलियौ ने।